यौ। आँय? जल्दी जल्दी पेट फाड़ू, ओकर अतरी भुतरी निकालू, नहीं तऽ तीत हेतै। हमरा मुँह मुँह से तऽ अखन से पानी चुए। आयु, कतऽ से ले लियौ एतेक रास माछ? बाप रे बाप! चचरी में मार लिएगा। आयु, ओही के मिले? हम सब जाइ छी तऽ कहाँ मिले है? मारे के ढंग है आइला ने। से तऽ है, हमरा सबके कतऽ से ढंग हेतै? हमरा सबके तऽ खाय के ढंग है। एते के एते लेबै तऽ एके कोर में खा जेबै। तऽ हे, लेकिन हे, जल्दी जल्दी करू, कहूँ अहाँके भैया चलि एलै ने। ओहि बाजी केना बड़ा मार मारने छलै हमरा अहाँके भैया। बैसना भै, आब ऊ बैसना भै तऽ कथी हमहूँ बैसना भऽ जाउ? आइ हमर इच्छा नहि, मन नहि। कहै छै खाय ला एलै एको दिन तऽ एको दिन कहे नहि खेबा, मारल लगलै। बड्ड पोलैलियै ओकरा, कम पोलैलियै ई, तैयो नहि माने। बदल खसुआ कथी कहियै। तऽ लिउ, जल्दी जल्दी करू, जल्दी जल्दी। ई भऽ गेलै ने? हम्म। सोझे है, प्योर कोतरी है, ओरिजिनल कोतरी। आ कोतरी कोतरी माछ खाय में जे स्वाद लगे है, बाप रे बाप! झूर करबे एकरा हम आइ। तऽ हमरा गे माय गे, देखो ने यौ, यौ, फूल जे टल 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 करे। आहा हा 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 हा! हे, खत्ता में से आयल है, तैयो हमरा ई ई फूल जकाँ गम गम लगे है। पहिले ते से गम कहै छलै। एकरा तऽ हम झूर करबै सोझे करुआ तेल में, पूरा मसाला लगा के, नून हरद लगा के, आ ताहिके बाद जे खैबै ने तऽ कर कर उठतै। देखो ने। एकदम झूर करबै। फटाफट बनाउ। जल्दी करू ना, भैया होते फेर पिटबो करते। पिटतै तऽ हम कहि देब अहीं लेने छी ने। तब भाई तऽ हमरा फंसा दै छी बीच में। तऽ कथी भऽ गेलै? तऽ अहाँके चोट नहि लागतै। आ देखू, अपना सबके ई माछ जे है ने, देखबै, गम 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 करे है, आ अहाँके भैया के इहे महकै है। आ पिन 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 कहैत रहे आ पिताइत रहे। हमरा तऽ सबला चाही दालि भात तरकारी तरुआ भुजिया। तरकारी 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 होइ है यौ। तरकारी। हाँ। बाप रे बा, अखनी घास पात के बड़ अभाव। आरि धुरि में तऽ घास सौंसे रहरी है खोभ। धान में ककरा धान में जइए, पते ने चले रे। पिपही, पिपही रे, पानी लाना, कंठ सुखाइया। एक भोरे गेली घास तऽ मारि कुन के पानी में हुलि हुलि कऽ कटली। आ एते के थाल गोबर है, झाड़बै तब ने गाय के देबै। रे यौ, अबै छै रे? घर में सटल छै, काम धंधा कराना में बजर गिरल हो। भौजी, भैया हल्ला करे, हमरा जल्दी करू। माय के माय, जाऊ नहीं। जल्दी हल्ला करे, हम जाइ छी। खाना नहीं दे। भात। हाँ, हमरे राखब यौ। हम माछ जल्दी जल्दी कॉलेज, नहीं तो बदल खसवा चलि रहतै तऽ फेनो तांडव करऽ लगतै घर में तो। रे या न रे, कत मरि गेलै चढ़बा तोरा भर गेला छ घरे में। करे पेटे में हम हुरपेट देबा हम। हाँ। खाली बजता रहे चाचा। बजता रहते, घास काटे के मंगनिए भऽ जाइ है। हैं गदैया। कथी भेलै पियाला? आइ रे। हाँ। रे, मछन मछन लोटा महके हौरा। का कत? तोरा बुझल हम दोस्त नाम छियै ओ तो तब तब तो मछा लोटाल में देले। नहीं लागल। माछ लिया घर ने। नहीं नहीं लागल, एले पियाला नहीं महके। रे चढ़बा रे, तोहर देह पूरा गन्हायो। माछा माछ लगा कतऽ से एले माछ गाल ला? गाल चले चचरी लगे। चचरी लके। हाँ, मारेला। हौ दादा, हौ दादा, हौ बुझै है, घर में एगो वैष्णव है तऽ जाकर हवे माछ लग घर में फेर माछा पूरा घर कैले। रुक तो, आइ रे। ई लोटा हमर लोटा है, ओहि लोटा के माछा केला? कतऽ भेलै माछ? माछ भौजी बनबै घर में। भौजी बनबै है? चल चल, तो चल, तो चल, तो चल, तो चल, तो चल। बना लै छी तऽ मरि गेल। गदैया, गदैया, गै, नाश कऽ देलकै पूरा सतिया, नाश कऽ देलकै गदैया लोटा के माछा। आय आय गै, मुँह में हम लाठी हुरेठ देबो। कही तऽ कि वैष्णव के घर में केना चूल्ही चौका सौंसे मछा फचा केने है? यौ वैष्णव अहाँ छी, हम नहि छी ने। आ तोरा ई बर्तन भाड़ा बाउ देने हौ, बाउ देने कोन गर्दन हम तोड़ दै छियै। नाच करते नहीं मने देखो। बाउ छै। पहिले सबटा सतिया नाश। देह में भिरै दे, देह में भिरै दे। या। वो नी गाय के थैर है। आ वो चूल्ही छलिया एते दूर पवित्र बनेने छलिया ते गाय के गोबर से जमे दिना हम चूल्ही नीपै छलिया शुद्ध कयने रहै छलिया तकरा माछ कलर के माछ खाउ की मौगी। तऽ कथी करब तऽ छोटकी माछ है, छोटकी माछ के छोड़तै? छोटकी माछ माछ नहीं होइ है। तऽ? कथी लावा फरबी है? लाबऽ। देख देख, बर्तन भाड़ा सौंसे सबटा नाश कऽ के धऽ देले। कथी भऽ गेलै? मजि देबै ने। मोइज रे मोजा का जो बोक जे बोक जे मारबम कपार हम। ए, हमरा फिर ले ला, हम कह देलियै आ वैष्णव जी, आ नहीं खेबै, हम नहीं खेबै, हमर मन नहीं, शौक नहीं तो। शौक रह तो वह शौक में सफर कर जो अकेले जाकर रोड पर खाई है। तू जा रोड पर रोड खाई है। पर खाई ला, रोड पर। मंगनी के धिया पुता कहीं के। हम तो बनेबै, बनाओ बनाओ। बनेबै बनेबै, देख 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 के हसुआ हमर गे हसुआ तोरा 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 बकरी आ तोरा मारियो, आ तोरा मारियो, आ तोरा मारियो कहना। सुनू पूरा ना पेट भाई, दै छियै। सुनियौ या सुनू ना। हम एहि घर में आब कतऽ रहू, कतऽ रहू? पूरा घर के मछा है मछा कऽ देलकै। एना करू ना, अहाँ चलि जाउ अभी, माछ बना के भक्सानी खा के हम पूरा नीप देबै, जाउ। तोही निकल, तोही निकल, हम नीप लेबै ततऽ। हम ई लगे कतऽ निकलबै? लो कतऽ तबे निकलबै लो ई लगे? सत बढ़ना लग तोरा हम पिठियोटा चौड़ा नहीं केली तऽ फेर के निकलता। कैले हम निकलता घर से। हम नहीं निकलबै, हम नहीं निकलबै। क्यों क्यों निकल खर खर की लका? ओकरा कला ओते मारता? कथी? ओकरा कला मारता? हां। तोरा तोरा ने मारबा तो कैला चचरी लका गेले? कथी ला गेले चचरी लका? गाल चले त धक्का दिवाया। हमरा घर में माछ लका नहीं आ। हमरा घर में है। दोस्त में हम लोग जन वैष्णव भंडारो खाई, भंडारा खाए में पहले है टिक्की बांध के पहुंच जाइए, एक अरिया का खाए है आ भंडारा खा के तब माछ में भिड़ैया है। ये कते पाप करे छै, कते पाप करे छै बंगा बेटा है। सुनू ना, माछ शुभ होय है, शुभ। मिथिला में माछ शुभ होय है, अहाँके नहीं बुझल है? आ तोरा नहीं बुझल हो जे हमरा घर में के बैसना पूरा बर्तन में जे भिड़ै नहीं जे छै जे बपौटी संपत्ति हो पूरा। ए तो हम आके बापौटी संपत्ति छी, अहाँ उठ के आबै तऽ उठबै, बैस के आबै तऽ बैसबै, अहाँ माछ नहीं खाउ कहबै तऽ नहीं खाबै आय। मन तऽ करैया एकरा हम दरड़ि दी एके बाजी हैं। तोरा को लाज भी छै? धोखा से पी गेल, धोखा से पी गेल हैं। माछ लऽ आबै छै माछ देखी तऽ। भौजिया, एकरा एना ते करबै त नहीं पीटत। आ तोरा तोरा हाथ में, तोरा हाथ में कहाँ, तोरा हाथ, तोरा हाथ में कहाँ? लिउ ना, लिउ ना हाथ में। हैं? लिउ ना हाथ में, लिउ ना। माछ के देखबै छै आय आ घोड़ी डेराबे थूक सँ, थूक सँ डेरबै छै हमरा तो। हाँ, डरबै तऽ थूक से थूक दियै तो। बेसी जब मुंह जे गाय जकाँ फाड़लै कि ना तऽ घास से तेरा कऽ के मुंह में ठुसि देबो। ए आउ ये के क्या बात? मुँह राखि देबै, हमरा बेसी पीत नहीं लहरब। गे दे गे गे माय, गे माय। उ बात छोड़ू ना, सुनू ना ये ये पति परमेश्वर देखू ना। गे दैया, गे दैया। सुनू ना हे। पूरा घर में रहनाइ मुश्किल भऽ गेल है। देवाल देवाल सबसे एहि लऽ कऽ कलामा करै छै। क्या दैया के के छोड़ गए, छोड़ गए दे के सबसे मछा कऽ देलकै केना लठिया के धोबू लेबाक लेबाक। हमर सबटा चीज नाश भऽ गेल, जते घर में रखने रही सब नाश भऽ गेल। सुनू ना। ऐ देखू मछली तो एलै एलै हाँ। हाँ। घर में तेल खत्म है, दियौ ना तेल के लाई पैसा दी, तैर के कनी कर। तऽ गे बड़ तू चतुरी छै। ओ तो माछ ले तैला तऽ हमरा देह में आगि बरैया, तोरा हम तेल लऽ कऽ करका वाला दिया। तेल तेल आने ला दियौ ना, तेल कोन माछा होय है से? तोरा जे होइ छै गे दैया, गे दैया, गे दैया, गे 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 नहीं गे गे my, गे my. दादा। धमकी। चप्पलो के माछा। माछ के धमकी, माछ के धमकी, माछ के धमकी। लिउ ना, ई माछ के धमकी। हैं? ऐ ओना नहि कर से कहि दै छियौ। खियाइए देबै। राम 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 राम, हे राम भगवान, हे गुरु, हे गुरु, हे गुरु जे लो तऽ सत बढ़ना से हम हमरा माछ से डेरबैया, माछ से डेरबैया। देखू ना केना कूद जय साधु बाबा, जय साधु बाबा। एकरा सबके भाड़ा भोंकि दहो हे साधु बाबा। कते निमन। एकरा मुँह में बजर गिरा दहो जहिना माछ या खाइ लाल वाला माछ। जहिना माछ ल ल ल ल वाला, लाल वाला देखबै छै हमरा, हमरा खोर ठूस ना, ठूस ना हे। एते पिलुआ एने छै, पिलुओ खइ है। कैला? ओकरा में जान है, ई मुँह में तऽ जान है। मर गेल है चाची? मरि गेल। मर गेल ने है। जहिया से कंठी लेली तहिया से ई मुगी के बर्जी चहसि गेल है। त के कहने नहीं रही छलै? कंठी लेने तऽ कहियो माछ के पाँखि नहीं देखी। के कहने छलै अहाँके कंठी लिअ ला? तोरा बाप कहलको, तोरा बाप। तू हमरा देखबै हमरा छै लग तऽ है सस। तो बनो ना केना खाइ छै, गरगट नहि केलियो तऽ फेन कहिहे। खैबे करबै की कोनो? आइ घर में खेनाइ नहि जाइ छी, कुटिये में खाना खा ले। हाँ तऽ जाओ खाओ। आ कुटिये में खेबै। देखो एकर अतरी एना निकले है हे, एना ई छोटके अतरी रहे छोटकी माछ के। मोन तऽ करियो। क्यों नहीं गई? अरे फट्टा बगर खसुआ। तोरे कोढ़ी फुटतौ, तोरे बजर गिरतौ। लुतरिया छुतरिया। हाँ गे, लुतरिया ही, छुछिया ही, लला छुछी वाली कथी तू बुझै छै? कते गे गे गे, हमरा तऽ भेल माछ है, लेकिन काठी है गे। माछ छलै, उठू ना। गे भाई, गे माँ। हाँ। गे दैया, गे दैया, गे देह मछाह कऽ देलकै। जाके माछ लेने आबी तऽ क्या की एकोटा माछ हम ककरो नहि देब। पकड़ पकड़, हाथ में है ना, खोल खोल। गे माय, गे माय, गे जाय दे हमरा, जाय दे हमरा। जेना कपड़ा में करते ना, हम देखेबो। गे गे। देखै छी, ई है अथी, कथी कहै है, बॉडीगार्ड। ए एना देखबै छी तऽ बजर खसा नहि मारे है, बॉडीगार्ड है। मार खाइ छलै। तऽ तोरा के कहने छलौ ई नहि देखाबे ला तो? हे, जहिना अखनी माछ से हमरा डेरबै छै ने, आइ खा कऽ बढ़िया सब मजबूत भऽ कऽ रह, साँझ में इएह जूता पड़तौ। अरे, ले ना। दुनू के पड़तौ। अखनी तो देखबै छै, देखबै छै टंगरी वाला। जाओ ने जाओ, साँझ में के ककरा जूता मारे से तऽ तखन पता चलतै। यौ, पहिले हमरा माछ कनि करकरा के खाइ दियौ ने। जल्दी जाओ बनाओ। तो तेल के पैसा मांगू, दू चार झापर लात मारो दे। भैया।